बाप के लौड़ा होले हो, बाप के लौड़ा होले हो। देखो बिल्लू भाई, एना नहीं बोलबो, कह देलियो आ नहीं ते। हे रे छौड़ा, नहीं ते की कर लेबी रे? बुढ़चोदो के भतार गैरे में छनोटा घुसाई देबो। देखो बिल्लू भाई, मुंह से मार के बोलो, कह देलियो। चुप पदनीक से मुहे में केला हुड़ देबो। चोरन बिल्लू भाई, एना बोलबो ने ते एगो बात बतबै वाला रहियो, आब नहीं बतेबो। की भेलै रे? काहे तोर मौगी के कोनो मुन साथ लए के नहीं भागि गेलो रे? नहीं हो बिल्लू भाई। तब की भेलै रे, जल्दी बता। भेलै यह कि एगो छौड़ी बीहे दिन मरबा पर से भागि गेलै। की कहली रे? मरबे पर हाक देलकै? अरे नहीं हो, मरबे पर से भाग गेलै। ओ मरबे पर पाट देलकै रे? नहीं हो। हे रे, साफ साफ बता, नहीं तो कुत्ते से पेलवाई देबो। बिल्लू भाई, आब हमे नहीं, गौरव भाई बतेतो तोरा। गौरव भाई हो, बतबते की भेलै बिल्लू भाई के। हे रे छोरा मुतना, तो मुतने मुतने निकल, तोरा से नहीं होतो। आब हमही गौरवा से पूछ लेबे केना छौड़ी भागले। हाँ गौरव भाई, बता की भेलै रे? अरे की बतैया, उ चौक पर ढोलना के बेटी नहीं रहा? की भेलै रे ढोलना बेटी के? काहे बनरवार त नहीं नोछेर लेलकै रे? छौड़ी के बिहार ये। बिहार ये त की भेलै, जल्दी बता न रे बुढ़चो दोग जमा। आइ बिहे दिन छौड़ी भागि गेलै। अच्छा, बिहे दिन छौड़ी भागि गेलै, और की भेलै रे, बता त। सदिया में सब रहै जागल रे, छौड़ी मरवा पर से भागल। हे रे पदनी के साए, जब सब लोग जागले रहे तू बाबा चोदी भागले केना? सगरे भए गेलै अन्हार। सगरे अनार भए गेलै त टेंट वाला के पकड़ के गैर नहीं मारे होलो? अच्छा, दहेजो और देने रहे रे? लाखों लाख देने रहै दुल्हा के दहेज हो। लाखों लाख दहेज देने रहे, छौड़ी भाग गेलै त आब कहीं भोला बा के घंटा डोलैते। आय रे, बेटी पर परहेज नहीं करे रहे? कहियो नहीं करल कई बेटी कहियो परहेज हो। परहेज नहीं करे रहे त कहीं ना अभी गधा से पेलवाए पेलवाए के मर जेते। हाँ तो तोही को भैया लोग कैसन लागलो ई वीडियो? अगर अच्छा लगल होता तो ललका के लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में हमरा बता दियो। हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो ले के आबैत रहब तोरा आर के मस्ती करबे खातिर।